पर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमाफिक अपन बात अहिसँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मनमाफिक अपन बात अहिसँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। जनकपुरक रामानन्द चौक पर एक शंकास्पद सामान बरामद, बम होबय सकबाक आशंका। चुनाव निष्पक्ष होबय पर एमाले अध्यक्ष झलनाथ खनालक जोड़। जलेश्वर अस्पताल में दू कर्मचारी बीच मारपीट, एक गोटे गंभीर घायल। रोहतक मत्सरी से अपहरणक आशंका में एक गोटे पड़ल पकड़ाव। आई 56वां राष्ट्रीय सहकारी दिवस थोनसा सहित देशभर धूमधाम के संग मनाओल गेल। निर्वाचन आयोग फोटो सहित के मतदाता नामावली संकलनक काज वैशाख पहिल सप्ताह से फेर कर शुरू जा रहा। जनकपुरक रामानन्द चौक पर एखन किछु देर पहिने एकटा शंकास्पद सामान भेटल अछि। उक्त शंकास्पद सामान बम होबय सकबाक अनुमान कयल गेल अछि। बम रहल खबर फैललाक बाद ओतुका स्थानीय सब त्रसित बनल अछि। बम के आशंका कयल गेलाक बाद पुलिस ओतय पहुंच कऽ घटना के संबंध में जांच पूछ कर रहल अछि। तब बम डिस्पोजल टोली समेत ओतय पहुंच चुकल अछि। बम के आशंका लगले पुलिस रामानन्द चौक पर सुरक्षा व्यवस्था कड़ा कयलक अछि। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल अपन पार्टी निष्पक्ष चुनावक पक्ष में रहल बतौने छलखिन। प्रेस चुताई रोहतक शाखा आई चंदीगाहपुर में आलोचना केने पत्रकार सम्मेलन में वो चुनावक मिति से महत्वपूर्ण निष्पक्ष निर्वाचन रहल बतौने छलखिन। देश के निर्वाचन के आवश्यकता रहलाक कारणे निर्वाचन के केओ अवरोध करते में नहीं रुकत कहैत निर्वाचन के विरोध नहीं कर समेत सबके आग्रह केने छलखिन। एक दोसर प्रसंग में वो किछु नेता सब समेत पार्टी छोड़ कऽ जनाई के पार्टी के कारण से नहीं गेल दावी करैत अपन पार्टी मधेशक मुद्दा में गंभीर रहल दावी समेत केने छलखिन। जिला अस्पताल जलेश्वर में दू कर्मचारी बीच मारपीट भेलाक बाद एक गोटे गंभीर घायल भेला अछि। खून संकलन के लेल भेल विवाद में लैब असिस्टेंट संतोष ठाकुर के मारपीट से कार्यालय सहयोगी रामदिनेश ठाकुर घायल भेल छैक। ठाकुर के उपचारक लेल धरान पठाओल गेल अछि। जिलाक धीरापुर निवासी कार्यालय सहयोगी रामदिनेश बीमारी सब खून संकलन का लैब असिस्टेंट संतोष ठाकुर के चेक करक लेल देने समय विवाद भेला बाद ठाकुर घायल भेल छल। रथटक मत्सरी गाविस से 2 दिन से हरा रहल एक युवक के अपहरण भेल आशंका में पुलिस एक गोटे युवक के नियंत्रण में लगा अछि। मत्सरी 8 के फेकू शाह बनियाक 18 वर्षक पुत्र भूलन नाम से चिन्हल जाय वाला रामचंद्र शाह 2 दिन पहिने घर से सीमावर्ती भातरक बैरगनिया गेल, मुदा एखन धरि नहि आयल पीड़ित परिवार के कहब रहल अछि। युवक के अपहरण भेल होबय सकबाक कहैत अपहरण केने आशंका में मत्सरी 9 के चंदन शाह के पुलिस नियंत्रण में लगा अछि। स्वाधीन अर्थतंत्र के सहकारी नारा के संग आई 56वां राष्ट्रीय सहकारी दिवस धनुषा सहित देशभर धूमधाम के संग मनाओल गेल अछि। दिवस के अवसर पर धनुषाक जनकपुर सहित देशभर सहकारी संघ सरोकार राखयवाला संघ संस्था सब रैली सभा तथा छलफल के आयोजन केने छल। दिवस के अवसर पर आइ धनुषाक विभिन्न सहकारी सब आबद्ध रहल मूल समारोह समिति नगर में रैली निकालने छल। जनकपुरक मुरली चौक से निकलल रैली नगर के विभिन्न भाग के परिक्रमा करैत पुनः मुरली चौक पहुंच कऽ सम्पन्न भेल छल। दिवस के अवसर पर जिलाक जनकपुर सहित ग्रामीण भेग सब में आइ विभिन्न सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजन कयल गेल छल। जिला सहकारी संघक अध्यक्ष ध्रुव नारायण यादव के अनुसार आइ दिवस के अवसर पर जिलाक विभिन्न स्थान में सहकारी सब विविध कार्यक्रम का अपन दिवस मनौलक अछि। निर्वाचन आयोग फोटो सहित के मतदाता नामावली संकलन काज वैशाख पहिल सप्ताह से फेर शुरू करा जा रहल अछि। गृह मंत्रालय नागरिकता वितरण अभियान शुरू कर जा रहला कारणे दुनू काज एक साथ करबाक उद्देश्य सँ मात्र एखन नामावली संकलन अभियान स्थगित कयल गेल आयुक्त अयोधी प्रसाद यादव जानकारी देने छलखिन। यादवक अनुसार नागरिकता वितरण आ मतदाता नामावली संकलन के काज वैशाख के पहिल सप्ताह से शुरू करबाक तैयारी छैक। गृह मंत्रालय नागरिकता प्राप्त नहि क सकल व्यक्ति सभक लेल घुमती टोली मार्फत वितरण करऽ के योजना बनौने छैक। उमेर पूरा भ चुकल सम्पूर्ण नेपाली नागरिक के नागरिकता प्रमाण पत्र लेबऽ लेल आ मतदाता नामावली संकलन के काज में सहभागी हेबऽ लेल गृह मंत्रालय आग्रह क चुकल अछि। मतदाता नामावली अध्यादेश करबाक लेल नागरिकता वितरण पूर्वाधार के रूप में रहलाक कारणे दुनू काज एकै साथ करबाक लेल सम्पूर्ण जिला प्रशासन कार्यालय के निर्देशन देल गेल गृह मंत्रालय जनौलक अछि। नेपाल ऐन निगम के मासिक घाटा 9 करोड़ 50 लाख पहुंच रहल अछि। भारतीय ऐन निगम आईओसी द्वारा नेपाल ऐन निगम के पठाओल गेल नया मूल्य सूची अनुसार ई घाटा होबय जा रहल अछि। अंतर्राष्ट्रीय बाजार में पेट्रोलियम पदार्थ के मूल्य में सामान्य गिरावट होलाक बाद आईओसी नेपाल ऐन निगम के मूल्य सूची पठौलाक बाद मूल्य सूची में परिवर्तन भेल अछि। भारत पेट्रोलक मूल्य प्रति लीटर 80 पैसा घटौलक अछि। आईओसी द्वारा पठाओल गेल नया मूल्य सूची अनुसार निगम के गैस में 65 करोड़ 52 लाख रुपैया घाटा होबय के संभावना भ गेल अछि। अन्य पदार्थ में नेपाल ऐन निगम के नफा भ रहल अछि। निगम के पेट्रोल में मासिक 14 करोड़ 82 लाख रुपैया आ डीजल में 8 करोड़ 80 लाख रुपैया नफा भ रहल अछि। नेपाल पिछड़ा वर्ग महासंघ 10 सूत्रीय मांग रखैत स्थानीय निकाय के कामकाज ठप करा के चेतावनी देलक अछि। राजधानी में पत्रकार सम्मेलन क महासंघ वैशाख 17 गते सँ मधेशक गाविस नगरपालिका आ जिला विकास समिति में तालाबंदी करा के चेतावनी देलक अछि। संघ मधेशक पिछड़ल समुदाय के उत्थान कार्यविधि 2069 खारिज कर के पिछड़ा वर्ग जातीय संग्रहालय स्थापना कर के महंगी मगही भोजपुरी अवधिक भाषा सांस्कृतिक संग्रहालय स्थापना कर पर के मांग आगू बढ़ौलक अछि। पत्रकार सम्मेलन में अध्यक्ष प्रसाद महतो सरकार विगत के समझौता कार्यान्वयन नहि क धोखा देने आरोप लगबैत मांग पूरा नहि भेला पर मधेश विद्रोह करऽ के चेतावनी देने छलखिन। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी के अध्यक्ष पशुपति शमशेर राणा कहलनि जे आगामी चुनावक गठबंधन संबंध में नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले से बातचीत भ रहल अछि। आगामी निर्वाचन में लोकतांत्रिक गठबंधन निर्माण करऽ के तैयारी भ रहल खुलासा करैत एहि विषय में कांग्रेस आ एमाले संग विमर्श शुरू भ चुकल राणा जानकारी देने छलखिन। राजधानी में एकटा कार्यक्रम के संबोधन करैत आंदोलनक क्रम में गठित 9 दलक गठबंधन के चुनाव धरि निरंतरता देबऽ के योजना रहल राणा उल्लेख कयने छलखिन। वैध नेतृत्वक नेकपा माओवादी से सहकार्य संभव नहि रहल हुनक कहब छलनि। राजतंत्रक वकालत करैत आयल कमल थापाक पार्टी गणतंत्रक स्वीकार नहि करऽ धरि पार्टी एकता नहि भ सकैत अछि राणा बतौने छलखिन। अषाढ़ में कोनो हालत में निर्वाचन नहि भ सकैत अछि दावा करैत एखनुका गति में अगहन में सेहो चुनाव संभव नहि रहल राणा बतौने छलखिन। नेपाली कांग्रेसक केन्द्रीय सदस्य सुजाता कोइराला आगामी संविधान सभा के चुनाव में पार्टी के केन्द्रीय पदाधिकारी के समानुपातिक चुनाव में भाग नहि लेबाक धारणा रखने छलखिन। संगहि ओ स्वयं सेहो प्रत्यक्ष उम्मीदवार बन्ती कोइराला बतौने छलीह। राजधानी के संचारकर्मी सब संग बातचीत करैत पार्टी सम्पूर्ण पदाधिकारी के प्रत्यक्ष निर्वाचन में भाग लेबऽ पर जोर देने छलीह। आगामी संविधान सभा के निर्वाचन में नया पुस्ता के उम्मीदवार बनाबऽ पर ओ पार्टी सँ आग्रह केने छलीह। कर्मचारी के सरकारक जिम्मा लगाबऽ गलत आ अप्रिय घटना रहल कहैत कोइराला टिप्पणी केने छलीह। भ्रष्टाचार विरूद्ध नेपाल सद्भावना पार्टी गणतंत्रवादी के केन्द्रीय अध्यक्ष विकास तिवारी द्वारा विगत 6 दिन से कयल जा रहल भूख हड़ताल प्रति तराई मधेश राष्ट्रीय अभियानक संयोजक तथा पूर्व मंत्री जेपी गुप्ता एके भत्ता जोड़ने छलखिन। भ्रष्टाचारक मुद्दा में 13 महीनाक बाद जेल जीवन बिता कऽ किछु दिन पहिने मात्र रिहा भेल गुप्ता तिवारी के भूख हड़ताल स्थल राजविराज स्थित शिव मंदिर के प्रांगण में पहुंच कर एके भत्ता जोड़ने छलखिन। संचारकर्मी सब संग बातचीत करैत तत्काल सरकार स्थानीय प्रशासन के तिवारी के मांग संबोधन कऽ कऽ भूख हड़ताल के निकास देबऽ पर गुप्ता मांग केने छलखिन। सप्तरीक बच धुआ गाम विकास समिति में भेल अगिलगी में 200 घर जरि कऽ नष्ट भऽ गेल अछि। गामक वार्ड नंबर 3 में विगत राति भेल अगिलगी में खड़हाक करीब 200 घर जरि कऽ नष्ट भेल अछि। खाना बनाबऽ के क्रम में स्थानीय बिजली सता के घर में लागल आगि सँ मुसर बस्ती के अन्य घर सेहो जरल अछि। अगिलगी से 40 परिवार समस्या में पड़ल अछि। स्थानीयवासी पुलिस आ दमकल के सहयोग सँ राति 10 बजे लागल आगि के 2 बजे नियंत्रण में लेल गेल छल। एहि बीच जिला प्रहरी कार्यालय सप्तरी पीड़ित के प्रति परिवार 500 रुपया उपलब्ध करौलक अछि। एहि बीच सप्तरीक राजविराज कारागार में कैदी बंदी बीच झड़प भेल। झड़प में 9टा कैदी घायल भेल पुलिस जनौलक अछि। घायल में सँ 4 गोटे के अवस्था चिंताजनक रहल बुझबा में आयल अछि। घायल होबय में हेठौड़ाक राजेन्द्र लावा, गायघाट के विनोद भट्टराई, मोरंग उर्लाबाड़ी के रायेश्वर लिम्बू, राजविराजक टिंकू सिंह, झापाक ज्ञानू राय, इलामक दिलेन शर्मा आ विकेश चौधरी रहल अछि त लिम्बू शेरवा सिंहक अवस्था चिंताजनक रहल पुलिस जनौलक अछि। आब खेल प्रसंग। यूएई के 6 विकेट से पराजित करैत नेपाल एसीसी टी20 क्रिकेट का फाइनल में प्रवेश कयलक अछि। राजधानी के कीर्तिपुर मैदान में सम्पन्न सेमीफाइनल खेल में यूएई द्वारा देल गेल 134 रनक लक्ष्य के नेपाल 19.1 ओवर में 4 विकेट के क्षति पर पूरा केने छल। नेपालक लेल प्रदीप एरी 58, सुभाष खकुरेल 22, ज्ञानेन्द्र मल्ल 20 आ विनोद भण्डारी 16 रनक योगदान देने छलखिन। एसीसी कपक उपाधि के लेल नेपाल फाइनल खेल अफगानिस्तान संग खेल रहल अछि। धनुषाक देउरी प्रवाह में अंतर जिला क्रिकेट प्रतियोगिता शुरू भेल अछि। स्थानीय श्यामा दुर्गा क्रिकेट टीमक आयोजना में 11 ओवर के क्रिकेट प्रतियोगिता शुरू कयल गेल अछि। प्रतियोगिताक पहिल दिन आइ सम्पन्न खेल में Janakpur smart club Kaptaul cricket team के 7 विकेट से पराजित कयलक अछि। टॉस जीत कऽ पहिल बैटिंग करय के निर्णय केने कप्तौल टीम निर्धारित 11 ओवर में 88 रन बनौने छल। 89 रनक जीतक लक्ष्य लऽ कऽ खेल में उतरल स्मार्ट क्रिकेट टीम 8.2 ओवर में 3 विकेट के क्षति पर लक्ष्य पूरा केने छल। आजुक खेल में स्मार्ट क्रिकेट टीम के शंभू यादव के मैन ऑफ the match देल गेल छल। धनुषाक कुल 16 टीम सहभागी रहल प्रतियोगिताक दोसर खेल काल्हि भररिया आ कनरपट्टी बीच होबय जा रहल आयोजक जनौलक अछि। प्रतियोगिताक उद्घाटन नेपाल पत्रकार महासंघ धनुषाक उपाध्यक्ष अनिल मिश्र केने छलखिन। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 30 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। जनकपुरक रामानंद चौक पर एक शंकास्पद सामान बरामद, बम होबय सकबाक आशंका। चुनाव निष्पक्ष होबय पर एमाले अध्यक्ष जलनाथ खनालक जोर। जलेश्वर अस्पताल में 2 कर्मचारी बीच मारपीट, एक गोटे गंभीर घायल। रोहतक मत्सरी सह अपहरण के आशंका में एक गोटे पकड़ाउ। आइ 56 राष्ट्रीय सहकारी दिवस धनुषा सहित देश पर धूमधाम के संग मनाओल गेल। आ निर्वाचन आयोग फोटो सहित के मतदाता संकलन काज के बैशाख पहिल सप्ताह फेर शुरू करल जा रहल। अहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे कराउ। ताधरि के लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार।